नमस्कार। एखन हमरा संगे बिहार के जल संसाधन मंत्री संजय झा जी छथि। अपने के बहुत बहुत स्वागत कर रहल छी और वर्तमान जे स्थिति छै तकरा विषय में की कहऽ चाहै छी अपने और सरकारी जे छै से की केना एहिठाम प्रयास चलि रहल छै? देखियौ, दू बात छै। एकटा तऽ ई कमला मे ई लगभग 200 किलोमीटर के बांध छै, पश्चिमी और पूर्वी। 111 पश्चिमी और करीब 91-90 किलोमीटर पूर्वी बांध छै। और ई 8 जगह रीच केलकै। दूटा अहाँके पूर्वी में रखवारी, एकटा जयनगर के पास। और 6 पॉइंट अहाँके पश्चिमी में, जाहिमे गोपालका, नरुआ, ओकर बाद अहाँके एम्हर ताडी ब्लॉक जे दरभंगा में छै ओतऽ दू ठाम, पथवार गाँव में, ओकर आगू ककौढ़ा में दूटा एहिठाम, फेर अहाँके घनश्यामपुर लग टूटले हँ, फेर अहाँके गोरा बोराम लग टूटले हँ। टोटल 8 जगह ब्रीच भेलै। 12-13 के राति में नेपाल साइड में एते पानि भेलै जे नॉर्मल एवरेज जे पानि ओतऽ होइ छै ओ होइ छै 50 मिलीमीटर नॉर्मल डेज में। और ओहि 2 दिन में अहाँके अराउंड 300 मिलीमीटर पानि भेलै। मतलब 6 गुना बेसी। तऽ 6 गुना बेसी पानि भेलै तऽ ओते बांध के ओतेक पानि और ओहो कंसंट्रेटेड पानि भेलै। मतलब ई भेलै जे ओना 3 दिन 4 दिन में जे स्प्रेड पानि होइ छै, धीरे धीरे पानि भेल आ ओहिमे सँ निकलल अहाँके बांध से, से 2-4 घंटा में एते बारिश भऽ गेलै जे ओ एते फ्लो ओकर रहै जे लगभग 100 जगह कमला में स्थित एहन रहै जे टूटि जेतै। सुखी तुखी जे जतऽ साइफन छै ओ सब तऽ ओ राति टूटे वाला स्थिति रहै, तऽ बहुत जगह बचायल गेलै। 7-8 जगह ई टूटि गेलै। ओकर नेक्स्ट डे मुख्यमंत्री जी मीटिंग रखलखिन। मुख्यमंत्री संगे हमसब दुपहर में गेलियै। जरूरी रहै देखने जे एक्चुअल डैमेज कते छै और की इमीडिएट एहिमे एक्शन लेबाक चाही। जे बिहार सरकार के अफसर छथि सेहो एहिमे रहथिन। और जे हमसब जे 7-8 पॉइंट पर गेलियै, मने पूर्वी वाला छोड़ कऽ पश्चिमी के लगभग सब पॉइंट पर गेलियै। ओकर बाद सीतामढ़ी साइड चलि गेलियै ओतऽ से देखै। तऽ ओ काफी 20-25 मीटर के कट सब रहै। देखा पड़ै छलै। तऽ ओ इमीडिएटली जे छै अहाँके जे हमसब कोशिश कऽ रहल छियै जे कट जे भेलै हँ, कियाकि बढ़नाइ एखन तुरंत मुश्किल छै। सामान्य जे छै ओ कट इंड कहै छै, ओ ओहिठाम रुकि जाय तकर अरेंजमेंट कऽ रहल छै हमर डिपार्टमेंट के तरफ। काल्हि तक ओतऽ अहाँके कैंप लगा देल गेलै 8 पॉइंट पर। जनरेटर लगा देल गेलै, इंजीनियर के बैसा देल गेलै और मेटेरियल इकट्ठा कयल जा रहल छै। तऽ फर्स्ट राउंड तऽ इएह कयल गेलै हँ जे डैमेज भेलै। एकर दूरगामी व्यवस्था की कयल जा सकैए? जेना अटल बिहारी वाजपेयी के अहाँ करीबी रहल रही, अटल बिहारी वाजपेयी की परियोजना छलनि या हुनकर ई संकल्प रहनि जे नदी के जे छै से बांध मुक्त कऽ देल जाय, या 90 के दशक में ब्रिटिश के एकटा जे छै से इंजीनियर बंगाल में काज करै छलथि हेँ, दिनेश मिश्र काल्हि खनी हुनकर नाम के जिक्र केने रहथि, तऽ स्मरण हमर नहि आबि रहल अइ। तऽ नदी पर जे ई अननेसेसरी जे बांध बना कऽ जे छै ओकरा रोकल जा रहल छै, तऽ प्रलय तऽ एहि तरह से हेबे करतै, कारण जे सिल्ट छै। ई तऽ पॉलिसी डिसीजन छै, कोनो एक जगह के बात नहि छै, दुनिया में ई चीज होइ छै। लेकिन हम जतेक 1 महीना से डिपार्टमेंट में एलहुँ हँ और हम डीप में कनि जाय के कोशिश केलिए जे भाई जे हमसब बचपन से देख रहल छियै, कॉलेज में पढ़ैत रही तऽ 87 के बाढ़ि आयल रहै अहिना ओहि क्षेत्र में। जी बिल्कुल। और मने अहाँ कंपेयर करबै 87 के बाढ़ि से बेसी पानि 19 में एलै। बिल्कुल बिल्कुल, नहीं निश्चित बिल्कुल। हाँ, जकरा जे केओ नया लोक के तऽ नहि ओते आइडिया हेतनि, जे केओ पुरान लोक हेतै तिनका आइडिया हेतनि 87 में केहन आयल रहै। हम जतेक बात बुझि सकलियै और कम से कम उत्तर बिहार में तऽ ई भऽ गेलै हँ कि अहाँके ई बाढ़ि फेनोमेनन भऽ गेलै हँ। हरेक 2 साल 1 साल पर अबै छै और बाढ़ि अयलासँ जे सरकारी सम्पत्ति के डैमेज होइ छै, रोड से लऽ कऽ स्कूल से लऽ कऽ सब किछु, और जे जान माल के क्षति होइ छै, तऽ हम देखल हमरा जतेक बुझाइए जे कोसी साइड ई प्रॉब्लम बिहारो के प्रॉब्लम नहि छै, नेपाल साइड में जे पानि पड़ै छै ओकर ई प्रॉब्लम छै। कोसी साइड या तऽ बांध मुक्त होय, ई तऽ पूरा पॉलिसी डिसीजन पूरा देशे में लेबऽ पड़तै, एक एक ठाम बांध मुक्त कऽ देबै तऽ ई नहीं नहीं, निश्चित निश्चित ओ सोल्यूशन नहि छै। तऽ ओ तऽ या तऽ बिहार सरकार या भारत सरकार कोन कोन पॉलिसी डिसीजन है। बिल्कुल इमीडिएट अगर हमरा पूछी पर्सनली जे की हेबाक चाही, तऽ ई हाई टाइम भऽ गेलै। हम ओ फाइल मंगा कऽ देखलियै जी, हम देखलियै 45 से चलि रहल छै कोसी में नेपाल साइड में हाई डैम बनबाक चाही जी, 45 ईस्वी से जी। तहिना बाढ़ि आयल रहै, वेबल रहथिन एहिठाम जाके देखने रहथिन लेफ्टिनेंट गवर्नर। बिल्कुल बिल्कुल। 53 में एलै हन, नेहरू जी गेलखिन। 54 में इंडो नेपाल ट्रीटी भेलै हँ, जाहिमे हनुमान नगर साइड में जे बराज बनलै ताहिमे भेलै जे डैम हेबाक चाही जी, हाई डैम हेबाक चाही। और हाई डैम कोसी में नहि, कोसी कमला बागमती तीनू पर, तीनों तीनों में, और तीनों पर। और माने ई कोसी कमला माने कमला और बागमती तऽ 80 में एलै हेबाक चाही। आब अहाँ सोचियौ, हमरा अहाँके जन्म से पहिले से आइडिया चलि रहल छै। बिल्कुल हेबाक छै, बहुत पहिले से, पहिले से नहि बहुत पहिले से। और आई अब 2091 में दुनू देश के प्रधानमंत्री में ट्रीटी साइन भेलै, ओहिमे ई आइडेंटिफाई कयल गेलै जे ई हाई डैम बनला से की सब फायदा हेतै। ओहि आइडेंटिफिकेशन में एलै जे सिंचाई, ओहि आइडेंटिफिकेशन में एलै बाढ़ से मुक्ति, ओहि आइडेंटिफिकेशन में एलै कि अहाँके पन बिजली, आ ओहि आइडेंटिफिकेशन में एलै कि नेविगेशन, नेविगेशन ओहिमे हेतै। और ओकर बाद 2004 में जाकऽ एकर विराटनगर में एकर ऑफिस खुललै, जाहिमे भारत सरकार और नेपाल सरकार के प्रतिनिधि बैसै छथि। लेकिन बिहार के इशू छै, तऽ हम एहि बेर रिक्वेस्ट केलियनि पिछला बेर जे हम गेल रही भेंट करै लए नया मंत्री से, बिहारो के रिप्रेजेंटेटिव हेबाक चाही, एहि दुआरे कि लोकल भाषा बजै में, परस्यू करै में बिहार के डायरेक्ट इंटरेस्ट छै। एकटा आदमी बिहार गवर्नमेंट से हेबाक चाही। 2004 से चलि रहल छै, 2019 में छै, 15 साल भऽ गेलै ने। बिल्कुल। हमरा कहै में कोनो आइ तक हमसब डीपीआर नहि बना सकलियै। आब छै की करबै। बिल्कुल बिल्कुल। राहत राहत बचाव कार्य पर कनेक प्रकाश अपने से चाहब जे अपने डालिए, जे मतलब जे कोन कोन इफेक्टेड जगह छै, खास कर जे जैठाम स्थिति अहाँ सब जे एरियल सर्वे केलिए कोन ठुनका स्थिति बहुत बेसी भयावह लागि रहल है और राहत बचाव कार्य केना चलि रहल छै। हम सब के जे बेल्ट में गेलिए हँ, तो मेन हम सब दरभंगा, मधुबनी, सीतामढ़ी, शिवहर एहि बेल्ट में फर्स्ट डे गेल रही। और काल्हि मुख्यमंत्री जी सीमांचल साइड गेलखिन जी, इमीडिएटली मीटिंग बजलखिन नेक्स्ट डे। जे राति टूटले हँ ओहि राति अहाँ ई बुझियौ, ओहि दिन भोर में हमरा 6 बजे केओ फोन केलथि जे हम नरुआर से बजै छी जी, और 200 लोग छथि। तो हम कहलियनि, तो तुरंत हम बात केलिए डीएम से और जे आपदा के जे प्रधान सचिव पटना में प्रत्यय अमृत जी, ऐसे ऐसे है। फिर उनका वो कहलथि नंबर हमको तुरंत मैसेज कर दीजिए। नंबर मैसेज केलियनि, जे फोन केलथि तिनका लगेलियनि, तो हुनकर हम कहलियै अहाँके नंबर दऽ देलियै हन। तहन हुनकर आवाज देखलियनि अथी जकाँ, हम कहलियै की बात छियै, कहले हम तऽ फरीदाबाद में छी, हमर परिवार अछि। तऽ हम कहलियै कम से कम सच तऽ बजबाक चाही अहाँके। बिल्कुल बिल्कुल, गलत बात नहि बजबाक चाही। हम तऽ अहाँके नंबर रहल छी जे केओ जे एनडीआरएफ के टीम पहुँचतै तऽ ओ तऽ लोकेशन तकतै, नंबर रहतै तऽ ओकरा सुविधा हेतै तकैमे। बिल्कुल। तहन बेचारे अथी केलथि। तकर बाद से हम फॉलो 10 बजे हमरा सीएम पुछले नरुआर वाला क्या हुआ, उनको जानकारी भेलै। हम सब ओहि स्तर तक चलि गेल रहियै कि अगर एयरलिफ्ट करऽ पड़तै तऽ एयरलिफ्ट करबै। अच्छा। बाबूबाड़ी से चललै एनडीआरएफ के टीम, पूरा हाईवे जाम रहे। अहूँ सबको जानकारी हेबाक चाही, पत्रकार छी, नहि क्रॉस कयल भेलै। तहन मधेपुर से आबि कऽ डीएम रस करा कऽ ओतऽ 11:30 12 बजे ओतऽ से रेस्क्यू कयल गेलै। नहि, ई बात हमरा जानकारी में छल, कारण लगातार जे छै से हम डे टू डे हमरा अपडेट भेटैया मधुबनी डीएम से, तऽ ई चीज हमरा जानकारी में छल। अपडेट नहि, हम कहै छी मुख्यमंत्री परस्यू करै छल एतऽ से। अच्छा। ओहि स्टेज पर रहे जे एतऽ दिक्कत हेतै जी, प्रत्यय अमृत परस्यू करैत रहथिन एतऽ से जी, एनडीआरएफ के टीम रस कऽ कतऽ से निकाले। हम लगातार उनकर परिवार के टच में रही फोन से। फाइनली जहन बैसलथि तहन हमरा धन्यवाद देलथि मैसेज कऽ कऽ। ताहि मामला में नीक लोक छलै जी, जे धन्यवाद सब बचि गेल। बजे तक फॉलो अप केलिए, सब निकललिए एरियल साहब जी। छै। और जहाँ तक आपदा के बात कहलिए, तो हम सब बिल्कुल बिहार सरकार में कम से कम और बात होइत रहे, प्रोसीजर बनल छै जी। कम्युनिटी किचन, अहाँके पॉलिथीन, साफ पानि, कियाकि लेकिन अहूँ बुझि सकै छियै जे काफी एरिया एक आध दिन लागि जाइ छै ऑर्गेनाइज करैमे सारा चीज। निश्चित निश्चित रूपसँ, निश्चित रूपसँ। ओहिमे बहुत जगह रोड जाम छै, तऽ ओहिमे साफ पानि, दवाइ, ई सब अरेंजमेंट कयल जा रहल छै। जी, बहुत बहुत धन्यवाद बातचीत करबाक लेल अहाँके मिथिला में। Thank you. जी अच्छा, एकटा चीज, अपने पटना में अखन कंटिन्यू पटने में रहब या फेर निकलबै क्षेत्रो दिस निकलबै? एखन तऽ हम, कियाकि पूरा बिहारे के बात छै जी, हाँ तो काज शुरू भऽ जाए। हाँ। या सीएम किशन के नहीं, आप ऑफिस में कैंप करके अभी पहले 2 दिन ये सब ऑर्गेनाइज कर लीजिए। हाँ। तो उसको तकर बाद हम निकल